नहि तो हेतै। उल्टा बुधियार नहीं बनल नहीं छोड़ हमरा बेटा के नहीं छुपतू छोड़ ने दही नहीं पोसना पालना नहीं छू कहियो नहीं एक नहि टका के कहियो दाना है कहियो नहि एक रत्ती ककरा लग नहि कहा कहियै जे बाबू नहि नहि सही ये बेटा बेटा छियै ने ये नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल अहाँके अपन चैनल मैथिली ढोलहा के ललका बटन दबा के सब्सक्राइब करू और हाँ, घंटी के निशान दबेनाइ नहि बिसरब। बिना जनी जातिके जीवन कोनो जीवन छियै मन नहि कहैए लेकिन हमरा लाग दिमागपर ओ बात घुरिते छै घुरिते छै ओहि दिनसँ नहि लाबबै तलाक दए देबै दोसर बोलू करऽ पड़तै कए लेबै लेकिन तैँ ओकरासँ मने नहि कहै छै हमरा सब काम करबै बोलू लेकिन ओकरा ने छोड़ा छाड़ लाबि कऽ दैतियै हमरे भाय छलै छोटका लाबि कऽ दैतियै चलती लेकिन बुढ़बा एहन बाप तऽ सात घर दुश्मनके नहि दिअ एतै कोनो से टीड़ी बिजी करैत करैत भेलो ने भनसारे एक रति अंगना घरमे झाड़ू बहारू नहि मारे आ जखनी कुछो कहबै तऽ भैया हो भौजी के नहि लाबला हम कहलियै जाइ छियै हम बाजार आ जी भौजी के लाबि लिअ तऽ नहि गेल लाबै लए रो बुझै छी ने रहलै लाबै वाला रह हाँ केहन नीक देबै केना हमरो खाइ लए दै छलै अहूँके खाइ लए दै छलै खाय लए दै छै भाते टा खेना से भए जाइ छै आ बाबू छलै बाबुओ के हाँ? करि कऽ खाइ लए बूढ़ सूढ़ के आब के देतै करि बाप नहि कही ओकरा तऽ हमर तऽ बापे छी तऽ हम कथी कहबै बाप हमर नहि छी रे लेकिन हमरा शंका होइए लाबऽ नहि हम हेतै हमर बाप रे सुन के लए कऽ बाहर हम नहि जेबो। की कहै छै भौजी के लए कऽ आबै नहि जा सकबै हम आ नहि ओकरा एक नाम चप्पल देबै हमहूँ नहि खेबऽ तब हमहूँ छोड़ि दऽ तू बुझै छी ने ओकर ओकर भाई बुझै छी कि कोनो काम नहि करबऽ नहि करबी तऽ नहि कर आ छोड़ि दऽ सब चीज बेच बिकनि ली भाभी के आनबऽ तऽ ठीके छऽ सब काम करबै हमहूँ करबै भाभी संगे मिल कऽ करबै तू लाबि कऽ देती स्वेटर जैकेट ओढ़ना आ बाबू नहि आनि कोनो- देलकै बाबू बाजार गेल रहै तऽ आनि देलकै तऽ आओर बढ़िआँ ने बुढ़वा से फदका देखैत रहै बाबू जे गेल रहै ओ जे अखनी गेल छै कतऽ बुढ़बा ओकरा से हम पूछै छियै की बुढ़वा के मन कहिए कि मुड़ी पकड़ के नहि घुरा नहि देतै तब तब दुइये भाई में झगड़ा भए जेतै बुझल ने आइ अनबह अखनी बियाह हुआ दे बहु हेतौ ने तब पता चलतौ केना दिल जलै छै आदमी के की केलक से भाभी केना दिल जलै छै रे तऽ देखै छलियै करि कऽ दै छलियै हँ भाई के खाइ मीठ लए। मीठ बोली बोलैत रहै छै तर में छुरा रखने रहै छै फट ना काटि देतौ ठीके बियाह हुआ देखनी नहीं नहि, के आइए एक एक बेर माफ कर दे एक बेर लाइब दे कभी एक बेर बचे ना लाबऽ पड़तौ। बाजी जाने परसौती मरा एक बेर लाबऽ पड़तौ हे, हम ताहि नहि दुआरे- नहि लाबऽ हम ही जाइ छी इकले छी अंगना से जा जो अपने अभी तू घुर के जब ही कहता वो एना बजैत रही हम नहीं लाबे वाला छी कहै छै कोनो बेजा धोलहा से बिन धोले नीक एबरुकवा से पहिलुकबे नीक सएह बढ़िया अछि लोकके तऽ नीक लगैत हेतै अखनी बहुत जकरा नहि छै से बुझै छै कए लेबै दोसरो तेसरो नहि हेतै तऽ ओहिना रहि जेबै जो कते लगल रह नहि जिरेबै चल ने तू तू चंडाल जकाँ मुँह कथी लए केने छी हम से पूछै छी चंडाल के घर में जेबै तऽ चंडाले जकाँ ने मुँह करना रहबै घर में गाड़ी आबै छै नहि देखै छी ठोकि देतौ। ए ते गाड़ी वाला की ठोकि देतै कते हम करता उड़ाल की गाड़ी वाला न चल हम कहै छौ दाइ गे कहियो ओ रिश्ता टूटे वाला रहलै ए, जाय चस करे कल भिने में ओकरा कमल छोड़ दे सना चाहे बेटा छौ। अगर बाप अपन अलगे कर के तऽ अलगे कर के खेबै तैसँ लोक नीक नहि कहतै गे तोरा इज्जत बटा लगै छौ न तऽ वएह घर अंगना में रहबै हम बजेबे ने करबै, अलगे में कर के खेबै जाइ छै दुनू माय बेटा तऽ तोरा साउस नहि छौ ससुर कहै छौ तऽ ससुरके बात कथी लए तो अथी करै छी? तोहर घरे वाला छौ तू ओकरा समझबही ओ बात दोसर छी हाँ चल रे बाबू रे चल चल ने चल ने पापा ले चल की करबी कहे भैंस फेरा एकदम से छौड़ा गाड़ी घोड़ा पर चढ़े वाला हमर बेटी लड़ते गेलहुँ हँ की करबी चल तू या ने तोर कथी है जो हाँ बैठ छियै कोनो बेजा कहै छै बिना जनी जातिके बिना घरवालीके कोनो इज्जत नहि रहै छै गाम समाज एतने दिना चलि गेलै से हमरा महसूस होइ छै जे घरवाली आखिरमे घरवाली होइ छै अर्धांगिनी कथी लए कहै छै गामके लोक कोन रावण चढ़ि जाइ छै कपारपर नीको करैतमे बेजा करा जाइ छै कुछो रहै घरवाली रहै विश्वास केना छै ने हमरा बापे लाबि कऽ देलकै तऽ की हेतै लेकिन आब पश्चाताप होइए, जेबै मौकाके फायदा उठा लेतै, ताहि दुआरे मन नहि कहैए जाय। मन तऽ कहै छै कखनी उड़ि कऽ चलि जाय। फेर करब तऽ करब की, फोनो लगबै छियै तऽ टावरे नहि काम करै छै। जहियासँ लवका डीह पर एलियै एहिठिना टावरेके बड़ी समस्या रहै छै। हे भगवान, की करब नहि करब। ओहि छोड़ापर सुरता आओर जाइए ने, भरि दिना साला एतऽसँ ओतऽ दौड़ बढ़ा करिते रहै। एते ठण्डी बीत गेलै लेकिन ओहि छौड़ाके महसूस नहि भेलै जे ठण्डी ककरा कहै छै आ गर्मी ककरा कहै छै। ओहि दिना तऽ ओहि झरनामे सँ खसलै, गड़कैते चलि गेलै आ फानि कऽ ऊपर भए गेलै। केना छै नहि छै, फोनो लगेतियै एक बेर, लगै छै कि केना फोन तऽ राखना नहि राखना बरबरे बात छै। आ जखनी आनासँ करबै फोन, कहतै की एलही ने आब लाइन पर, एतने दिनमे तीनू पुरसू जे छौ ने, एतने दिनमे जर जनजातिके कोन बातके ठीक छै। कहै छै कि कहले पर कहल जाइ छै, नाक नहि रहितियै गुँ खेती। हे हम कहबे केलियै, ओकरो ने अधिकार छै एहि सम्पत्ति पर, हमरा पर छै ने अधिकार। ठाठसँ रहितियै एहिठिना, नहि जेबै नहि जेबै, तू जतऽ जेबही ततऽ जो। अपने 2 दिनमे मिलानी भए जेतै। से भऽ झगड़ा तऽ बड़िए दिनमे भए जाइ छै मिलानी, बड़िए राति से एते एहनगर पानिगर। भगवान कोनोसँ चलि आबियऽ। बड़ी पश्चाताप होइए। भोरे भिनसर ये लत्ता कपड़ा भनसा भात अङ्गना घर करऽ पड़ैए। बुढ़बाके की लगै छै, बुढ़बा तऽ अपना मसोमात छेबे कयल छै। हमरो बहु रहैतमे मसोमात केना यऽ। रख दे ट्राई करी चट आना तऽ फेकिए देबो मोबाइलके, चूरिए नहि देलियै लोढ़ी सिलौट पर तऽ कहने रहियै। जब मनो कहै छै तऽ एकरे मन नहि कहैत रहै छै, जब अपन मन कहै छै तऽ एकर मन नहि कहै छै। ससुरो हमर केहन छै जे नाना आबितियै हो गे, एना ओना घरमे जाइ झगड़ा होइ छै दुनू प्राणीमे, कोनो बात विवाद छै चल जाइ छै, बुझै छियै की बात छै। बड़ी चंडाल वो तब ने बापके छै, ओतऽ बापो मसोमा तऽ ससुरो मसोमा रहा ने कुलमरो बनहारा। आबै छै छौड़ाके पठबै छी, कहबै जो बौआ रे एक देखी तऽ केना की छै। नहि एतौ तऽ छोड़ि दियौ छौड़ाके, नहि नहि छोटका छौड़ाके घमंडो कनि चूर टूटना चाही। जानि जाति के ओते कहीं घमंड रहल तऽ ओंघरा रहै छियै। पेटमे तऽ भूखो लगल यऽ, नाश्ता बनबैत गरो लगैए, नहि खेबै अखनी छोड़ि। अखनी रहितियै कुछो रहितियै लगमे लए कऽ आबितियै बैठतियै, खाना खेलियै नहि खेलियै। बहरा मे तकै छी की अते घर लए काट फट करै छी, शुभ शुभ कहै छी। चल ना हे ने एकदम से पाछू मे हेतै ककरो खर्चा छोड़ै छियै, डरै छियै हम। अंगना घर केहन लगै छै, मसमात के अंगना के घर जकाँ लगै, अंगना मे कोइ मरि गेल छै। देखी तऽ आ जे अंगना मे लक्ष्मीए नहि रहतै, श्मशान छै ई अंगना की घर। करबी दै छै क्या माल, गायो माल बेच लेलकै। कह दुइयो दिन खातिर गेल तेँ गायो माल बेच नहि लेलकै। बेचने हेतै। एतो अंगना मे रहल बर्दाश्त हेतौ? चढ़बै लए गेल हेतै, चढ़बै गेलै बेच लेलकै। केना बुझबी बेच लेलकै? बाहर चल ने तोरा देख कोनो लोग वएह बेर कहै छै बेचबै बेचबै, तऽ बेचने नहि हेतौ, कुटियो नहि चलाइ नहि देखली। ए, हम नहि थी, हम देलियै, हम क्या नहि गेली छौ कात अंगना मे समझी हो ए छोड़ि समझी। देलकै, कुत्ता जकाँ तऽ सब अंगना मे कुत्ता हे जकाँ भगवान, उलसिन कुत्ता देखा तऽ निकलत। चारू भर झाल मा असगरो धसना छै घरमे तऽ इज्जत से छै। हैं? आ ई देखैमे मोट घर रब दरा एहने घरमे रहबै गे, एही घर सब हमरा बड़ नीक लगलो करे तऽ केहन घर मे एने रहबै? तै समयमे अपना तऽ छी की ने, छलै से हम बुझै छलियै ने। अपना नीक घर मे रहै छी ने, भए ने गेलौ। की रहब नीक घरमे, ओना गेल हे सब दे ओना नहि देखै छौ ने, सूर बकेल जकाँ जाइ छी। कतऽ जेबै? ओ सोना ओना सूर समझी। जकाँ ओना सुतल छौ से। बैठ ना यार, बो मुड़ा लेबै। आ तो हो दे रहलै ये। या मरि गेलै चना खाइए बगैर, पेटो एकदम सटै कऽ भीतर चलि गेल। ए हौ मन नहि छै अंगना। ए ए उठा ने। आब कखनी एलियै? आबिते जे निके रह की कहब। धिया पुताके नहि लेने एलियै? तऽ ओहिना जे दसमा आबै बला जहन बैठू ने। ठकुआ जवाब करै छियै हम। हे हिया खुशरी अइयन टांग धो ने जान एतऽ बैठो ने एतऽ बैठो। ठंडा में हम टांग नहीं धोब अखन, साँझ खिना गरम पानि कए दिह, एक रति बतरा सा दे या हमर बेटा गे बौआ चल रे पप्पा। नहीं जेतै पापा लग। या तू ने चल जो। यो एला कखनी एली रे? ए, कथी लए बजै छी हम? नहीं से जो, नहीं जेतै भाग। एली तऽ नहि तोरा आबै ला। नहीं जेतै तोरा लग। कथी बचोटा के नाना आबि तऽ आब यहाँ लग गेल है तऽ मान ले दुनू प्राणी में नहि छै कोनो। मतलब बच्चो टाका न ना आबिय, बच्चा की करबह तो? दुनू प्राणी में नहि छै कहा कही है छै ने हमरा देखियौ बुढ़बा तऽ बुढ़िया याद हो दे, हमर चिंता से मरै छी। हमरा दुनू प्राणी झापै जियत रहिए न मेजबान। मरलै। एक दिन झगड़ा एक दिन प्यार अच्छा लगता है। हमरा के खूब करै छलियै खाइत पियैत हमरा गड़गड़ भए जाइ छै। नहि करबह है कि दुख है छै, घर के लक्ष्मी नहीं रहता। कोनो जोन दे चाह बना ने कनी, अले देख राख ने। देखै छियै ठंड कब से क्या बेच लेलह? रहि गेल ओतऽ ब्रिंच पर। बेच लेबै ने, पाँटि भागऽ लगै छलै क्या। हाँ। बुढ़वा आधा के चाय बनबै छलै। बुढ़वा तोहर नीक नहि दुनिया भेल। दुनिया चाय भाव कहै छलै, सोहो घट घट पी लै छलै। हेतै तऽ आर ना पड़ा जोगा कतौ सुतल साँझमे झड़तै। से हम भाँज बुझने छियै ने, ओकर सब हम कहानी राखि। लाठी दे दे, लाठी उठै बैठे में दिक्कत होइए ने। अरे दे की करबही, दुख तकलीफ बात एक रति दे जारि ने दही, हम की कहब? नहि तऽ बाबू के खुशी खुशी से नहि हमरा तऽ बजै छै, ओकरा हमरा नहि बजबै ने, हम ओकरा बजबै छी। एकरा बुझली ने? घरमे झगड़ा होइ छै। केहन चलि गेलै तऽ चंगी भए गेलो। ei जा। मुँह देखी ने केहन लगै छै। कोनो हमरे टा अंगना घर छियै, हमरा पर नहि छै ओकर अधिकार? हाँ छै ने, हाँ, सही हम बात ये है। दूटा बात कहबै तऽ ओहो नहि कहि सकै छै, यहाँ ई बात किया नहि बजै? बजू। हम ई कहलियै रिश्ता में से चलि जाओ अंगना से। नहि चलि जाना गेल। चाही। ओ नहि कहतियै हम नहि जेबै, यहाँ चलि जाओ। कनिते कनिते 8 दिन से एकरो कहाँ ओहिठिना दाना धसै छै। नीक नुकु तऽ माछ ताछ मौस तौस आनै छै, खेबो नहि करै छै, तऽ हम कहलियै चल बाहर आ। 1 किलो माछ लाबने रहियै रातिमे, दूओ पीस नहि सठल छै, सबटा छेबे कयल छै। एहि छोड़ाके मन पड़ि गेलै, खाइत खाइत गरगट भए गेल। आ बाबू कतऽ गेल? भोरे एते दूध कहै छी पीलकै झौसल हाथ चाय आ गेलै ओहि चौक पर, साँझ के झड़तै या भए गेलै। आ तू भूखा मरैत रह घरमे। की करबै? कम से कहियो कम ने नीक बनलै, कहियो नून गरे, कहियो अनूने। बाप ओहन छै, कम से या कम नहि तऽ हुनका बुधियार नहि बनल जेतै, छोड़ हमरा हो। बेटा के नहि छुटू। छोड़ ने दही। नहि पोसना पालना नहि छौ। कहियो नहि एक नहि। टका के कहियो दाना हेतै। कहियो नहि एक रति ककरा लग नहि कहा कहियै जे बाबू नहि नहि सही ये बेटा। बेटा छियै ने। ये नहि जेतै कहै छन बाबा। नहि, ओकरा से ना। तोहर इज्जत राखि देली ने, एलियै ना, नहि जेतै ओकरा लग। दाना में हमरा नीक लगतै, दाना धसतै, हम चलि गेलै जाइत लाबै रहब। लए, से चिन्ता रहै बेटा के तऽ जतिन लाबै लए गेलै। के? उरे लाज से नहि जाइ छै, उ लाज से नहि जाइ छै, की कहतौ? मरि जतियै से नीक। मरना से हेतै आदमी के हैं? मने दियौ ने, की करबै? नहि देखै छियै? देखै छी ने के ने कानै छै, हमरो नहि रहल छै जे। तऽ तू हे रहै छौ। हमे तऽ छेबे केलियै, हम की कहब? देखै छियै सौंसे अंगना घर के दशा देखै छियै। बाबा ले या। कहि नहि जेबो, कहि नहि जेबो। या। नहि जेतौ तू कथी करै छी? नहि या जेबो। बना दही। चल बिस्कुट भए गेलै। या बिस्कुट। बिस्कुट तऽ हम टेस्टी पर टेस्टी खिबै जा छियै। चलू ना ना बिस्कुट दुबरा गेली तुमरा। ए बड़ी जोबै। हमर मन पड़ै छलो ना? हाँ बा कथी लए मन पड़तै है? कम से कम है तोरा सन तक हेतै छै कि नहि? कल कानै छी का कानै छी तू कथी लए? कथी लए हम कानबै? हाँ बिल्कुल है, नहि कानै तोरा आर के कथी लए कान? प्रतिष्ठा मान कदर हमरा देख लेलियै। ए कथी लए कान? कानैत कानैत ई दशा छै हमरा। भगवान की करैत की भए गेलै सर कहैत बात सर कम कहैत से कम जे तोरा तू पास कथी लए कानतै? क्षमता नहि छ पचबै के। छुपाने नहि छौ तऽ बिकान रिश्ता मस्कत मारे। ओहन काम नहि करना चाही। बेटा हम रे तोरा खातिर तऽ नींद नहि छलै राति के, भरि भरि राति टक टक ताकै खब छलियै। नींद नहि छलै, हम 8 दिन से खब सुतलियै, पजरा मे रहै छलै छौड़ा। छोड़ा। तऽ खब सुतलियै जेना हमरा कोई कतै नहि छै रहा न कुल मे रोबन हारा, हम खूब लोड़ी एलियै 2-3 दिन से खूब सुतल। जा नहि तऽ खाना ताना बना न दियौ, बाबू खेतै माछ। नहि, छेबे हम करै छै नहि रौतका। खेबै, हम रौतका चाह पीबै। माछ छै, ओहिना छै, भरि लोहिया माछ। चाह पीबै चलि जेबै फेर भात ओहिठिना। बना दैया ने तऽ चूड़े कनि भुजि दैया, चूड़ा माछ खा लिअ। जब ई हेतौ तऽ गमही सोची छौ तऽ ला ने, हम खायमे तऽ बिहरे छियै। घरमे तऽ ये भेटै माछ ओहिना छै, बड़ी नीक से बनेने रहियै माछके, टमाटर धनिया तनिया दए के एकदम लदरे बदरे अथिये छै, कथी ने कहै छै ने, बजल बोले दो। बजल चबर चबर बजै छै, लाइब के दाल नहि होइए। भात नहि सपरलै भात। अपना अपना कर के खाली ठुसल होइए, बाबू के दाल नहि होइए। हमरा तब भात आ भरोसा। खिचड़ी भए हमरा भात नहि बताबू खिचड़ी से भए गेल छै, ओ नहि केना के खेबह। देबै ओकरा? हाँ, नहि ने भेलै खिचड़ी। ओहो भए गेल, जाब की कहतौ। दै लए कुकर पानि अते तऽ दए दै छै, होतै तऽ खिचड़ी नहि हेतै तऽ की हेतै? केना रहियै कहियो आ सुन भनसा? ने। एतने दिन में बुझै छियै बो ककरा। भनसा नहि कर, अंगना देखिन ओना के तेल के डिब्बा ओतऽ अंगना मे फेकल छौ। कहै छै बौआ मारल आ घर हारल बोलतै कतऽ? ले बैठ, हम नना आबै छी। नहि नहि यार, तोरा हटा झंझट खत्म कर अखनी से। हमरा कानमे ई टेंशन नहि आना चाही। बाबू यहाँ लग जाइ छै ने, कनि एक रति चित भरि दियौ ने। ओहिना दौड़ कऽ ने नहि एलियै हो। मान कदर प्रतिष्ठा वाला आदमी छै दसमा, हमरा लोग नहि चिन्है छै ने, बड़ा दुख हमरा देलकै। हमरो सौंसे टोल में कहै छै कि रे राम खेलन, ससुर में जिता गेली तू, ससुर तोरा बुझी तऽ अनढरन छी। हाँ ठीक ओहिना है। कहै छै एकोटा मे हमरा कोई नहि लाइक आ शेयर करै छै हो, जे बुढ़वा के कोई नहि छै दुनिया मे, कम से कम पूरा छै, कहि के हम लाइक शेयर करै छियै बुढ़वा। एकरा दै छै तऽ खाइ बाबू। जे, हाँ। भात आ माछ एहन छौ ने। नहि जे मने भसनो भए देबो, हम नहि खेबो। ओ ओ भव के वाला हम बड़ी नहि नीक खाइ से ना चाँच बुता गेलै तऽ बुझि रति गेलियै, झौसान झौसान मरतबा भऽ के गेलै। रहल, हम नहि खाइ छियै ओ। नहि आँच बुता गेलै ने, एक रति धुइयान धुइयान भभकै छै। नहि नहि खेबै ओ। तब नहि ससरलै बुढ़बो के, ओकरा अरे तऽ उल्टी एक भए दिन- गेलै खाइते खाइते। एक दिना खेबै आ हम ओ छुटि जायत हमरा, हम बुढ़ारीमे कतऽ भौआल पूरा। चल उएह माछ मौस भात तऽ लड्डू बनि छौ लड्डू, आ माछ अथी भेल छौ आलू घोड़ा नहि तऽ इतना नहि ने भात के थकू। काँचे लोहिया में तेल पड़ि गेलै, मुंगरी माछ रे देलियै, थौआ न भए गेलै ओहिमे। अला आधार उठि गेल हेतै, हम बुझि गेलियै। रौ उएह न आबै छी एक बार। नहि गौ बाप, नहि खेबै हम ओ दालि आ ओहिमे कोनो कमिए नहि रहल। छोड़ा, हम जाइ छियै, हमरा हटियो छूटि जाता है, की करबै दुख आ तकलीफ तऽ नहि गए। हम जाइ छियो, बुझली ने? बैग न नैया, बैगमे लड़ू छौ 1 किलो आ अथी नहि चूड़ा समतल। दै छौ, चूड़ा खा ले ने। नहि खेबै माछ, आ फेर ओ चूड़ा भाइ गाइयो बेच लेलको तऽ दूध दही छेबे नहि केलौ। चटपटी बना दे चौचला पर। नहि टूटे छै, खट्टा भए चलि छै। जेबही? जेबो करतौ ने, घरमे कोइ छौ देखै वाला? बैग ने आबै छौ तऽ। नहि नहि, हम बाहर एबै, दुनियाके की कहबै। हे तोरो हम कहि दै छियै खोलि कऽ, आइ तारीख से एहन बात नहि होना चाही। नहि हेतै बाबू। छौड़ा के ओ करबह भए के बड़ी नीक लड़की भाज न छी। अरे बैठ ना छै। हाँ, ले गो। अथी करै आइ के बाद हमरा झगड़ा करतो तऽ तोरो दुआर केकरा पर ओ नहि बुचिया जेबो हम। सब? ओ हाँ, लए खून लेबै। पेशाब जाँचै छै लड़की। कथी स्टाफ नर्स में रहै ने ओ? नहि है। तऽ कहै छलै डॉक्टर। ले आब, ले आब, ककरा कहै छै खून पेशाब जाँच लड़को तोहर ठीके छ भए हँ, कहलियै तऽ हमर लाल टप टप छै, ओहो डिग्री अहाँ माफ देता। देतै ने आरो तोरी। लड़की आब छै के जे देखब। रहि गेलै ओहिमे कनि कम बेस कए कऽ। लड़की खून पेशाब जाँचै छै, अगला हाथ अगला हाथ सब जाँचै छै, ताहि दुआरे कहलियै। आ जाँचै छै तऽ की हेतै? ले जो। दुनू निकल प्राणी आबै। कम हेतै, ओ छोड़ा पुलिस में भरि देना। नहि गे। हाँ। एहिना तू हमर मान कदर करैत रहि गेलही। दसना के बेटी छी तू, कोनो आजे गुजी लोक के नहि छी, बता बुझ। ताहि ढंगसँ अपना घर परिवारमे समझा बुझा कऽ पढ़ल लिखल छी, की भेलै हमरा टका खर्चा कए कऽ के? जो। हाँ। बकर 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 बड़ बजे। जो ठीके छै, हम जाइ छियौ तऽ। हेतै जो। आ ओ छौड़ाके देखैत रहियै हरदम, नहि तऽ हमर नहर छै खुगल, ढुकि जेतै कोनो माथा, चलि जेतै। ले।